एकरे कहे बार कमौआ भऽ गेलै कमौआ। हमरा घर में इहे राज लगते, इहे राज लगते। देखी ता एहन भात कऽ कऽ धऽ दैया, कोनो काम में मन नहीं लगे सुखलैया के। एहन एहन भात कऽ देतै, कुछो कहै छै तऽ बालू बुढ़िया नंगटेनी है। ई लाबा फरबी लाबा फरबी छीट देतै तऽ लोक बीछ कऽ खतै। आँय एकरा सुनै छी धुआं छी। कथी भेलै यौ? एहन भात होइए, एहन एहन भात होइए, एहन भात। गदिया कहियो लावा जकाँ फूटै हो, कनिका लिबा कऽ करितै तब ने पेट में पचतै। खाना बनबऽ अबै होगा भैया कथी के बेटी? आइ आइ हमरा जेहने बनबै थी तेहने नहीं बनैबै। कैला एहन बनबऽ अबै हो? तोरा गाँव में एहने बिख सन सन बनै हो गाय। खाय के आँय? बनाबऽ तऽ खा, बेसी मुँह नहीं कला नहीं मुँह खा। लगबे, मुँह लगबे, मुँह लगबे। चोरि देबा, बुट्टी बुट्टी काटि देबा। अन्न के जे हमरा के जानत कैले त छोड़बौ नहि। तऽ कके नहीं खाय आबै छी, कके नहीं खाय आबै छी? आइ हाथ में कथी कोरी फुटि गेल हमरा? मारा बाला। आइ कोरी फुटि तोरा गेल। तोरा मुँह ने कोरी फुटि गेल। तोरा नहि, नहि, नहि। तोरा मुँह ने कोरी फुटला। उनटा बड़ कमौआ छै। कहै छलौ अपन मताय। खाओ की बुढ़िया कहाँ के कथी? गाय? हमरा तो बेटको के कहबै त सेनुर ककरा पकड़ दे, सेनुर ककरा पकड़ दे कहना छोड़ दै छौ कहना। ठीक है बेटी, कहीं क्या बालू बुढ़िया सेत में ने देलक आ एहन भात कऽ कऽ धऽ दैया। पागल भऽ गेल। केना मरै छी ने बनबा अबै है कुछो आ उनटा के बड़ कमौआ छी आ डट छी तऽ मुँह लागल उठैया। जेहन दिन बना के तेहन खो, चचर नहीं बोल। कैला रे? कैला कहबो नहि करियो बहू क्या? तऽ कही आराम से कही ने तऽ मारै छी केना तू? ई आराम से लाख दिना कहले, ई आराम से। तऽ अपने बना के खो, बुझले ने? भाषण करै छै, हिटलर बनी छै ना। बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप। बुझि गेलियौ। हाँ। बुझि गेलियौ। तोरा बहू के कुछो कहि दै छौ तऽ तोरा हार ने लागि जाइ। हार नहीं लगते ता। आ तो बेटा बहू के उल्टे पुतोह के सामने में हमरा बेइज्जती कर। फोन कर, मन कर, बुझले ना? दिमाग खराब केने हमरा। आया बनाई रहब। दिमाग खराब कर धन हमरा। एक नंबर के नौटंकी वाली के। ओकर बात नहीं कर, बुझले? तो जे मन होई से कर, और ओकर जे मन होई से करत है तू। आ घर ले। ये रही कतऽ जाइ छी आगू? जाइ छी अपना भतीजा ला, वही रह। कते दिन रख तू भतीजा? कते दिन? जते दिन कहते तते दिन। हाँ। तोरा जकाँ नहीं है हमर भतीजा। कतू मत कतौ चल जाबे ना तो बेटे पास आ रखतो। रे के नंगट भ गेले नंगट रे के। दुलारुआ। जो ना, तू कैसे गेला? जो ना मांगना। जाइते छी आब घुरि कऽ नहीं आबो। जाउ ना। सही बहू के सोना के टिकरी ओहि पर बैठ कर रहतो राज करे। तू लगी तू ऐसे। मारबे मारना वे बाकी रे। उहे तो मारि नहीं सकै छियो, नहीं तो खून कर दियो। रे बेटा उहे बाकी रहि गेल हो, मारिए देबो हो। कैला शौक लागल दोसर के रहतौ। सीखी हब, दोसर के। दोसर के तो सीखै छै हम। भागै छी जो। बुराई करब हमरा सबके। कते दिन रहतै? दू चार दिन तो अपने भाग भाग ले आते हैं। कैला एती से नहीं आबे दू घर में एती तो नहीं आबे दू। हम नहीं रहब। मतलब ये नहीं, ये नहीं, दोनों बीच में हम पेराई छी। जाइ छै अपना भतीजा लगने रह। यहाँ जनमौली से फल पैली हे भगवान, हे दिनकर बाबा, केहन के कोखने देला जे सुख नहीं दैया हमरा। या बुढ़ारियो में नहीं रे सुख हमरा होता, केना करबै यौ दीनानाथ? भाई खेत में हम अकेले मर मर के गहूम समटू आ मौगी घर में रहते सोच करे। आइ तार बेट कहब छी तकर बाद बाप से भेंट करेबे। एको बारी खेत में घुरि के तऽ एबे नहि करे है। पानि जे पड़तै तऽ गहूम पूरा खराब भऽ जेतै। बचबो नहि करे कथी केहन न चलते मौगी चलते। समझ लेली गहूम चल। आबि गेलियै, फुर्सत मिल गेल। बोलियो ने कथी करै छलियै? माय छली फोन केने। हाँ। तकर बाद हमर स्कूल के फ्रेंड छली। एकटा बात तू कहता मम्मी के? कथी? तोरा स्कूल के फ्रेंड एक दिना फोन करू कि सब दिना फोन करते रहे हो कि यार बता दे बतियाई छी? ए, ओहन बात नहीं बोलू, कहि दै छी। कि हम बात बोली गई? आय, कोई बात बोले छी? बोल ना। आय। केना नहि मारू, कहि दै छी। हाँ, करी बानी तन सब दिन हमरा पीटते रही के। बोल ना। रह करी बा, हम नहीं रहबो, जाइ हाँ छी, तऽ नहीं चल ना। नहीं रहबी तऽ कथी हेतै हमरा गे? अकेले रहबै, कतौ खा पी लेबै आ पेट अपन पालि लेबै। तो आ रहने बिना रहने घर में कोनो कामे नहीं करे है। सही के। ई आब अपने नैहरा में रह, ई अपने भतीजा में रह। कथी करबे मुँह कन कन का बर्दाश्त से कऽ कऽ ई अपना भतीजा के कहबे दुख, हमर भतीजा पतिया जतै। यारे भतीजाबा रैया ठीक, हम निमन सा पोसलिया आया ठीक खोरा नाथ। अरे पीती छेरा। हाँ दीदी, गोर या लागै छी। खुश रह, खुश रह। एतऽ कथी करै छै? तब कथी कहियौ, महा टेंशन भऽ गेलै। कथी भेल भतीजा के? कथी कहियौ हम तोरा, तोरा हम ओहे दिन में कहलियौ शादी करबै छी तऽ हमरे जकाँ लड़की ताके कर, तऽ तू कहली नहि नमहर आ गोरकी करबै, तऽ ले ने करबा देली। आब खाली रहो चौबीसो घंटा फोने में बिजी। भतीजा अपना हाथ मुट्ठी नहीं है। आ ठीक है, तऽ केहन खोरनाठी सन के घरवाली केली। हाँ। आ वो तऽ हमरा देखऽ नहि चाही। जखने जबौ तखने बात कहतौ, गरियौतौ, आ हम कुछो कहै छियै तऽ हमरे पर छड़ा उठै। ताहि चलते भतीजा हम एलियै आ पूरे मोटा चोटा लऽ कऽ रहबौ तोरे घर पर, नहि जेबै। हाँ तो देखी दीदी, हमरा अपने दुनू के झगड़ा भेल। उ मौगी अपने कहै छलै हम नैहरा जायब जायब, आ तू ओहिया रहबी तऽ फेरो केना हेतै? देख भतीजा, हे इज्जत के बात है, तो नहीं रखबे तऽ हम जहर मारू खा लेबो भतीजा। गोर लगै छु दीदी, तू चलि जो। आन बात हम मना करै छलियौ, नहि करै छलियौ। भतीजा रे, रे भतीजा, जब ते भाई भतीजा रही तब ते लोग के नैहरा रही। हमरो मजबूरी बुझ न। तो दीदी के मजबूरी नहीं बुझबै। आ तू हमर मजबूरी नहि बुझबी? हे दीदी, गोर लगै छै तोरा, अभी तू चल जो। हमरा अपने टेंशन हो, हमरा लाइफ में की हेतौ से अभी हमरा कोनो पता नहि हो। रे भतीजा रे, वो ते आस लऽ कऽ गोरे गोरे अयलियै नैहरा। चाहिए तऽ एक लोटा पानि के स्वागत पैरे पर से घुमाबै छै। जाइ छी, जाइ छी। गोर लागै छियौ। खुश रह, खुश रह, जाइ छी। देखै छी हमरा अपने गहूम समटै छै, की कहियौ, पानि पड़तै सब गहूम नाश भऽ जेतै। जेना करबे तेना कर। जाइ छियौ हे। हाँ। दोबारा नहि अबौ तोरा घर, नहि अबौ भतीजा, जाइ छी। जाइ छियै। आब की करू, कुछ नहि फुराइए। नैहरा सेहो नहि भेल, ससुरा नहि भेटल, की करू? कोनो आइडिया लगबऽ पड़तै। ई आइडिया लगा कऽ साफो मरि जेतै आ लाठियो देतै, तब हमर जिंदगी बीतावला है, नहि तऽ नहि बीता जेतै। के सुनू ने। कथी? पीत खीस में तो मायके बेलगा देलियै, बात कहि देलियै। अब कतऽ गेलै कतऽ नहि, बड़ टेंशन भरल हमरा। ये हो ये, अहाँ तऽ बात ठीके कहै छियै। अहाँ छी ने, दूटा बात कहि देला सही जाइके चाही ने, अहूँ उड़ऽ लगै छी सोझे। गुरमाइए केना नहि बजऽ लगलै हे। जाउ ने कनि तकबै कतहु होतै। कतऽ गेलै? एना कैला मुँह तकै छै? जाइ छलियै, सोचलियै रस्तामे, कहलियै जे दोसर घरे जायब से हमर बेटाके की इज्जत रहि जाय, कथी कहत लोक दुनिया समाज हमरा बेटाके, जे यहाँ ठीक केहन मताब छलहुँ जे भाइ केलक तऽ बेटा लागी। सोचलियै हम रहबै एहि घरमे, जकरा जायके हो से जा, बस भऽ गेलै, हमरा कुछो नहि चाही। ये हमरा तऽ दालि में जरूर कुछ काला लगै। कथी? कथी, माय के नहीं होती रह देने, भगा देलकै ये बुझाय। केना भगा देतै? अहाँ नहि बुझै छी, नहि देखै छियै? से तऽ गेलै ये भोरे, आइले अखन। ए कुछो नहीं कही, आराम से गेलिए, आराम से तोहर रह, बड़ बढ़िया लिए, कुछो नहीं कहब। हम माय? किया कुछो कहबै? माय गई मिया न देखे माय, मोरो बजा गेलै, किसी में गलती हो गेलो। तू नीक से रहब आ ओकरा हम समझा देले, कुछो नहीं कहतो। उहे खाना बना के देतौ आ तू खइहे, जे मन लगतो से काम करिहे, नहीं तो छोड़ दिहे। तऽ से बेटे बाजल ने, हमरा थोड़बे दुनिया लोक बाजल। हाँ, जे बस। हम आइन राखब। आब नहि कहियो झगड़ा करब, नीक से रहब। कोनो बात नहीं, आब तो बजबा तऽ हम चुप रहब आ हम बाजब तऽ तो चुप रहिया, मिलजुल कर रह। बेटे पुतोह लगमे लोक देख रुआब देखेतै ने, दोसर लग कतऽ देखेतै? ले बेटा, हम कनि अबै छी खुद। जो माय जो। खाना बना लिया जे होता से। हाँ, कुछ नहीं बजबो। अभी तो माय कते नीक से बात केलकै ना। बेटा, अहाँके मताब तऽ बड़का नौटंकी बाजी हो। हट, कते बढ़िया सुधारली है, नीक से बजी हो, तहु नीक मन से रह आ नीक से बोल। निमन सर रही है। लगैतै। एके बात जे डटलियै, झगड़ा केलियै, कनिया बात बुझि गेल। या बढ़िआँसँ रहै तऽ हमरा रहऽमे की जाइए? हम तऽ कहलियै, यदि मौगी फेर सान सिक्का देखेलकै तऽ हम कतऽ भऽ कऽ रहब? तब तऽ नहिरा जाइ छलियै, बजर खसबो भतीजाके।